लेने आयब राजा जी, लेने आयब सैया जी। सानिया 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 मिर्जा वाला नथनिया, लेने आयब राजा जी। सानिया मिर्जा वाला नथनिया, लेने आयब राजा जी। लेने आयब राजा जी, लेने आयब सैया जी। लेने आयब राजा जी, लेने आयब सैया जी। सानिया की भेल यौ? कतबो गपरा हेरकट में तऽ सानिया मिर्जा नाम पर थपड़ी नहीं बजतै। किया यौ? एहि दुआरे जे इंडियन नौजवान के सानिया मिर्जा से एलर्जी भऽ गेल छै। कहिया से किया एलर्जी भऽ गेलै? हैदराबाद निजामक पोता के आंगुर में औंठी 6 महीना तक पहिरौने रहि गेलै आ तकरा बाद ओकरा रिफ्यूज कऽ के कन्फ्यूज कऽ देलकै आ जाकऽ पाकिस्तान में बियाह कऽ लेलकै। अरे ओकर मन छलै, ओकरा जतऽ मन भेलै ततऽ अपन बियाह केलकै, ताहिसँ अहाँके की तकलीफ भऽ गेल यौ? पाकिस्तान मने नेपाल नहि ने बुझै छौ जे प्यारे चलि जाउ आ प्यारे चलि आउ। हम बुझै एहन वएह टा औरत भेलै अभागल जकर धिया पुता ने इंडियन हेतै ने पाकिस्तानी हेतै। नहीं हेतै, खेलेतै इंडिया से आ बेटा के नाम हेतै पाकिस्तानी धिया पुता के नाम। सवाले नहि उठै छै। ओकरा क्रिकेटरे से बियाह करैके रहै, फिल्मी स्टारे से बियाह करैके रहै, तऽ कोन खराबी सचिन तेंदुलकर धोनी सन कप्तान में? कोन खराबी सचिन तेंदुलकर धोनी सन कप्तान में? सल्लू मियां, शाहरुख खान, इरफान पठान में? अरे की जवानी जोश छलै ने एहि रहिका ककरौलक नौजवान में। सानिया मिर्जा बियाह रचौलकै जाकऽ पाकिस्तान में। छिया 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 चैप्टर के चेंज कर। लेने आयब राजा जी, लेने आयब सैया जी। आहा। लेने आयब राजा जी, लेने आयब सैया जी। चैप्टर चेंज कऽ दिअ? हाँ। तऽ कनि ध्यान देबै। कहियौ। हे यो हीरा चरल नथनिया, लेने आयब राजा जी। हे यो हीरा चरल नथनिया, लेने आयब राजा जी। हिनका अर्थ नहि लगलनि तेँ थपड़ी बजौठू। सोना के भाव बुझल अइ जे की दर छै से, आ ताहिमे हीरा कहै छै जरबै लए। हमरा लगैए अपना सब सनक कमौआ के जिंदगी बीत जेतै, हीरा वाला नथुनिया नहि देल हेतै। एहिसँ बढ़िआँ तऽ एहिठाम मीना बाजार लागल रहै ने, 3 टके पैकेट, 24टा पीस आ 3 रुपये पीस बेच दै छै हरहरा के। तैं बुआ के लोकल मार्केटमे देखी। लेने आयब रानी जी, थपड़ी बजौला से तऽ नीक लागल, लेकिन तोहर बैसनाइ एक रति नहि सोहा रहल है। एना लोकके जब बाघी भेल रहल ने तहन बैसल। लेने आयब रानी जी, लेने आयब रानी जी। बुझलियै? कहू आगा, कहू ने यौ। मैं भी आशिक हूँ जरा प्यार करके तो देख, मैं साहिल हूँ कश्ती पे सवार होके तो देख, मैं तुम्हारे वास्ते चांद सितारे ला दूंगा, अरे दिल से यकीन कर मुझ पे एतवार कर के तो देख। बूढ़ भेल जाइ छै, नाक लगलै ये। बूढ़ भऽ गेलहुँ? हँ, आसाराम बापू से बेसी उम्र भऽ गेल हमर। गलत बात। तऽ लेने आयब रानी जी, आ लेने आयब रानी जी। देखियौ आब सवाल छै मोछ के, किया तऽ हमरे से कहै छथिन मोच कहाँ है, हमरे दिसन से। बाप रे, अहाँके जे बीच झमट करै छै मोछ के। मोछ देखियौ, आब कल्चर भऽ गेलै शहरमे मकान बनबऽके। 5 धूर 10 धूर लोग जमीन लेतै, ओहिमे बँसबिटिए लगा देतै। आ अहाँ अगर जमींदारे छी, बड़ जमीन अछि, तऽ सगरे जे बँसबिटिए लगेबै तऽ आङन दलान की? ताहिमे अगहन अबै छै, खरिहान नहि बनेबै। हम अपन छील बना कऽ दिया बातीमे सब तरह छील बना कऽ रखने छी। दोसर गप, राम भगवानके मोछ देखने रह? देखने छी कतहु कोनो फोटोमे? हँ कि नहि बाज ने? कहिते तऽ छथिन नहि। नहि, तोहर पार्टी छथुन। कृष्ण भगवानके मोछ देखने रही कतहु? नहि ने। हम मोछ रहे रावण आ कंस के दुनू सार गेला। ब्रह्मा जी के तऽ 3 टा।